हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम झिल्लीके रेसिपी लऽ कऽ अयलहुँ जे बिना बेसनके हम बनेबै। बहुत ही क्रिप्सी, करारी, कुरकुरी आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भेलै आओर सब बच्चा नमहर सब कोइ बहुत ही पसन्द केलखिन। आओर एकरा महीनो स्टोर कऽ कऽ राखि सकै छी। आओर चलू दोस्तों, हम अपना तरीकासँ बना कऽ देखबै छी। आओर ई झिल्ली एक बेर जरूर बनाउ। एतऽ हम लेलियै 1 कप बराबर चाउर। ई यऽ अरबा चाउर। अरबा चाउर सब बहुत ही बढ़िआँ बनै छै। बेसनके तऽ बनबे करै छै झिल्ली, लेकिन एक बेर चाउरसँ आओर दालिसँ बना कऽ देखबै, बहुत ही टेस्टी बनै छै। अपना अनुसार कम जादा लऽ सकै छी। एतऽ हम 1 कपके बराबर चाउर लऽ लेलियै आ बढ़िआँ जकाँ धो लेलियै। आओर ई चाउर जे छै से अरबा चाउर छै। आओर एहिमे हम दऽ देलियै 1 कप चावल तऽ 2 कप पानि दऽ कऽ एकरा सिझै लए हम छोड़ि देबै। लगभग 4 से 5 मिनट तक मीडियम टू हाइ पर रखबै। आओर देखियौ कते खदकऽ लगलै, एक बेर हम चेक कऽ लेबै। आओर ई जे छै जे जादा हमरा गलबैके नहि छै एहि चाउरके। आओर देखियौ, एहिमे हम पसेबो नहि करबै आ एही पानिमे सीझ जेतै। कनि आओर लगतै। 5 से 6 मिनटके बाद ओ ढक्कन हटेलियै आओर देखियौ, एकदम लटपट भऽ गेलै। आओर ठण्डा हेतै आओर एहिमे जे पानि छै, ओहो बढ़िआँ जकाँ सूखि जेतै आओर हल्का करे रहतै, तबे एकरा उतारि लेबै। देखियौ, एहिमे हल्का कड़ा छै, तऽ जे बचल रहतै ओहिसँ ई सीझ जेतै। जादा गलबैके नहि छै, बस हल्का कड़ा रहतै तबे उतारि लेबै। आओर एकरा एक प्लेटमे उझलि लेबै आओर एकरा ठण्डा होइ लए छोड़ि देबै। ठण्डा हेतै तबे एकरा पिसबै। देखियौ, फैला देलियै। आब ई ठण्डा भऽ जेतै, तामे हम एना लेलियै दालि। एतऽ हम लेलहुँ मूँगके दालि, अरबा मूँग, मतलब उलेलहा मूँग नहि लैके छै। जे कच्चा मूँगके दरड़ि लै छियै ने घरके या बाजारके छिलकावला, कोइ भी लऽ सकै छी। आओर हम 1 चम्मचके बराबर लेलियै, लगभग आधा कपके बराबर चूड़ा आओर जीरा लेलियै आओर मरीच लऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। आओर दालि जे छलै से पहिलैए हम धो कऽ सुखा लेने छलियै। अपना अनुसार कम जादा लऽ लेब। आओर एकरा पीस लेलियै तऽ देखियौ, कतेक नीक बेसन जकाँ बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब, लाइक कऽ देबै लाइक नहि केने छी तऽ। आओर चैनल पर पहिलुक बेर छी, हमर रेसिपी देखै छी, पसन्द अबैए तऽ जरूर सब्सक्राइब कऽ लेब। आब देखियौ, एना भात ठण्डा भऽ गेलै तऽ एकरा हम जारमे दऽ देबै, मिक्सी जारमे। एकरा बढ़िआँ जकाँ पीस लेबै। देखियौ, आ एहिमे दऽ देबै हम किछु करी पत्ता। अगर नहि यऽ करी पत्ता तऽ कोइ बात नहि, बिना करियो पत्ताके बना सकै छी। अगर इच्छा यऽ तऽ धनिया पत्ता दऽ देबै। अपना तीखा अनुसार मिरचाइ दऽ देबै, सूखल या हरियरका। आओर एक रत्ती कनि हम हीङ्ग दऽ देलियै आओर हल्का पानि दऽ देलियै। जादा पानि नहि दैके छै एक साथ, जरूरत पड़तै तऽ बादमे पानि दऽ सकै छियै। आओर एकरा हम पीस लेलियै। देखियौ, हल्का करी पत्ता दऽ देने रहियै तऽ हल्का ग्रीन ग्रीन यानि हरा हरा भऽ गेलै कलर। अगर नहि यऽ करी पत्ता तऽ कोइ बिना करियो पत्ताके बना सकै छी। आओर देखियौ, एनाहिए हमरा बैटर चाही। देखियौ, जादा एकरा गीलो नहि करैके छै। आब एहिमे हम दऽ देबै जे पिसने छलियै चूड़ा आओर मूँग दालि, ओ दऽ देलियै, आओर जीर, मरीच, हींग। आओर एहिमे दऽ देलियै हम नमक। एतऽ कोइ नमकके यूज कऽ सकै छी, सेन्धा या घरमे जे यूज करै छी, कोइ स्वादानुसार नमक दऽ देबै। आओर नमक एक साथ ज्यादा नहि देबै, हल्के नमक दैके छै, किएक तऽ एहि सबमे नमक कम लगै छै। आओर देखियौ, एकरा हम पीस लेलियै, एकदम फाइन पेस्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ, एहने हमरा पेस्ट चाही। आओर एकरा हम निकालि लेबै एक बॉल यानि एक बर्तनमे। देखियौ, आओर निकाललियै हम बर्तन इएह दुआरे जे एकरा मिलेबै। ओ तऽ हम पीस लेने रहियै ओहि समयमे। आओर एकरा हम 2 से 3 मिनट तक बढ़िआँ जकाँ मिक्स करै, जाहिसँ कि फ्लफी मतलब फुलि जेतै। एहिमे सोडा सबके यूज नहि करब। आ बस 2 से 3 मिनट तक ढाँकि देलियै। तामे एतऽ हम एक नमकके पैकेट लेने छी, चौड़ा पेंदीवला नमक या काजू बादामके कोइ भी मोट पैकेट रहत प्लास्टिक, तऽ तऽ ओहिसँ बना सकै छी। जरूर नहि छै एहिमे एकर बनबैएवला चाही। घरमे कोइ भी प्लास्टिकसँ बना सकै छी। एतऽ हम नमकवला प्लास्टिक लेने छियै, सेन्धा नमकवला। आओर देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम चारू ओरसँ अन्दरमे तेल लगा देलियै आओर पेंदीमे हम छेद कऽ देने छियै सुइसँ, आओर एहिमे हम बैटरके दऽ देलियै झिल्ली जे बनेबै से। आओर बहुत ही कम समयमे ई झिल्ली बनि कऽ तैयार होइ छै। आओर बेसनके तऽ झिल्ली बहुत मिलै छै हर जगह मार्केटमे, चाहे जब मन तब बना कऽ खाउ। आओर दोस्तो, हमरा तरीकासँ एक बेर ई तरहके झिल्ली जरूर बनाउ। बहुत ही टेस्टी आओर क्रिप्सी लगै छै एकदम। खेबै ने तऽ मन भरबे नहि करत, लागत जेना कतेक हम खाउ। आओर ऊपरसँ हम रबड़ लगा देलियै, जाहिसँ कि टाइट भऽ जेतै। आ देखियौ, ई पेंदी छै, एहिमे हम देखियौ दबा कऽ देखलियै। देखियौ, सुइया जे यऽ, हल्का सुइयाके गरम कऽ कऽ छेद कऽ लेब। हम एतऽ चौड़ा पेंदीवला लेलियै, देखियौ। आओर एनाहिए कऽ कऽ हम चारू ओरसँ बना देलियै। अपना अनुसार छोटो झिल्ली बना सकै छी या कड़ाही जतेक गो रहत ताहिके बना सकै छी। आओर मीडियम गरम भऽ जेतै तबे एकरा देबै। ज्यादा हीट गरममे तेलमे नहि बनबेबै, नहि तऽ तुरन्त जलि जेतै। आओर देखियौ, गैसके ताव जे छै एकदम धीमिए रखने छियै। आओर देखियौ, केहन मतलब कलर चेंज भऽ गेलै, एकदम भूरा भऽ गेलै। आब एकरा हम निकालि लेबै। आओर एहिमे हल्का मतलब बिना भूरोके निकालि सकै, जाहिसँ क्रिप्सी रहतै। आओर ई कनि डार्क भऽ गेलै। पहिलुक बेर बनेलियै तऽ एकदम मुलायम भऽ गेलै, टूटि गेलै, देखियौ। आओर एक दूगो तऽ शुरूमे अगर हैत तऽ गड़बड़ायत, नहि तऽ बढ़िआँ बनि जायत। आओर एहिके बाद देखियौ, दोसरो बनेलियै तऽ कनि मुलायम भऽ गेलै। एनाहिए कऽ कऽ हम एक एक कऽ कऽ बनेलियै, जेकि बादमे बहुत ही बढ़िआँ परफेक्ट एकदम बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तो, सभ कोइ बनेबे करै छथिन, सभके बनबैके तरीका अलग होइ छै। हम अपना तरीकासँ ई बना कऽ देखेलहुँ। बहुत ही टेस्टी, क्रिप्सी, करारी, कुरकुरी बनि कऽ तैयार भऽ गेलै। बाजारमे जे ओतेक महगा खरीद कऽ आनब तऽ घरमे एकरा कनि मेहनते ने पड़ै छै। बिना मेहनतके तऽ किछु होइ नहि छै। मेहनत कऽ कऽ आ एकरा बढ़िआँ जकाँ बना सकै छी आओर ई महीनो तक स्टोर कऽ कऽ राखि सकै छी, किएक तऽ कम खर्चमे घरक सामानसँ अहाँ झिल्ली बना कऽ महीनो तक राखि सकै छी। बच्चोके लंचमे दऽ सकै छी आ घरमे भुजोमे मिला कऽ खा सकै छी। बहुत ही टेस्टी बनै छै। अगर नहि बनेने छी दोस्तो, तऽ एक बेर जरूर बनाउ हमरा तरीकासँ। बहुत ही टेस्टी। एक बेर बनेबै तऽ बार बार बनबैके मोन करत आ एकरा आरामसँ राखि सकै छी। आओर देखियौ, कलर कतेक नीक आबि गेलै। आओर एनाहिए कऽ कऽ हम सभ झिल्ली बना कऽ तैयार कऽ लेलियै। आओर दोस्तो, आओर शेयरो कऽ देबै अगर पसन्द आयत तऽ, आओर लाइक केनाइ नहि भूलब। आओर सब्सक्राइब नहि केने छी, चैनलपर पहिलुक बेर छी दोस्तो, तऽ प्लीज जरूर सब्सक्राइब कऽ लेब। लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। आओर देखियौ, एनाहिए कऽ बनि गेलै आओर बहुत ही क्रिप्सी, करारी। आओर ठण्डा भेला बाद एकरा हम कोइ डब्बामे राखि लेलियै, साफ डब्बामे, जाहिसँ हवा नहि लगतै। बहुत ही टेस्टी। फेरो दोस्तो, अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।